अपने तमाम दर्शक के बता दीजिए 2024 के ई हमर लास्ट संबोधन अछि। अपने तमाम मिथिलांचलवासी आबी और जुड़ी और आए किछु विशेष अपने सबसँ बातचीत करे के लेल एलहुँ हन, तें अपने सब जुड़ि कऽ आशीर्वाद दी और बातचीत सेहो करी। बंधुवर, आप सभी दर्शकों को बता दे जो 2024 में लगातार हमने हर मुद्दों पे काम किया है। 2024 में हम सबसे ज्यादा मेरे चैनल पे आप लोगों को कंट्रोवर्सी न्यूज देखने को मिला होगा। वैसे तो पूरे साल कंट्रोवर्सी नहीं हुआ था, कुछ ही 2024 में कुछ ही मंथ ऐसा हुआ जो कंट्रोवर्सी हुआ, विवाद हुआ कई सारे, लेकिन जितना विवाद था, जितना आपसी मतभेद था, वह सारे मतभेदों को आज हमने समाप्त कर दिया है। और आप सभी दोस्तों से, गार्जियन से, अभिभावकगण से आग्रह करने के लिए आए हैं, जो अब 24 जैसे ही बीत गया वैसे ही आप लोगों का विवाद भी सोचिए मेरे साथ अब बीत चुका है। अब हम 25 में कल से एंट्री, आज 12 बजे के बाद हम 25 में आ जाएंगे। 24 को कोई याद नहीं करने वाला रहेगा, लेकिन बंधुवर यह 24 ने मुझे बहुत कुछ सिखाया है, बहुत अनुभव दिलवाया है, लोगों का पहचान करवाया है। तो इसलिए हम 24 के बारे में ज्यादा बुरा भी कुछ नहीं कह सकते हैं, क्योंकि लोगों का पहचान मुझे रियल में 24 में ही हुआ है। जो लोगों को पहचान पाए, जो मिथिला में कैसे कैसे लोग रहते हैं, उसका पहचान मुझे 24 में ही हुआ है। इसलिए आज अभी आप लोगों के समक्ष उपस्थित होके बस यही कहने के लिए आए हैं, जो आप लोगों ने जिस तरह से 24 में आशीर्वाद दिए, उससे बेहतर ढंग से, अच्छा ढंग से हम चाहेंगे कि 25 में आप लोग मुझे आशीर्वाद दीजिए, ताकि 25 बदलाव का साल है। बिहार में विधानसभा का चुनाव भी है, बिहार के कई सीट पे नेता बदल जाएंगे, हो सकता है मंत्री मुख्यमंत्री भी बदल जाएंगे। इसलिए 25 में हम भी चाहते हैं कि जानकी न्यूज में कुछ बदलाव लाए, और वह बदलाव तभी आएगा जब आप लोग मेरा साथ देंगे। लेकिन आप लोगों को बता दे कि जो कई सारे ऐसे लोग हैं, निगेटिव सोच के लोग हैं, जिनको साल गुजर जाने से भी कोई फर्क नहीं पड़ता है, जिनको कई बार नए साल आता है, पुराना साल हो जाता है, लेकिन उनको कुछ सीख नहीं मिलता है और वह बीते हुए सालों से कुछ सीखते नहीं हैं। लेकिन हम हमेशा सीखने का प्रयास करते हैं। बीते हुए सालों ने जो मुझे सिखाया है, उससे मुझे प्रेरणा लेने की आवश्यकता है, ताकि सही समय पर सही काम कर सकें। और आप सभी मित्रों को मैं आभार प्रकट करता हूं, जिन्होंने 24 में मुझे इतना सहयोग किया, मुझे इतना सपोर्ट किए आप लोगों ने। आप लोगों के आशीर्वाद से बंधुवर हमने 24 में ट्रेंडिंग स्टार बन के आप मिथिलावासी को दिखाया। आप लोगों के आशीर्वाद से बंधुवर 24 में मिथिला में सबसे ज्यादा यदि किसी का चर्चा हुआ होगा, सबसे ज्यादा यदि कोई मिथिला में वायरल हुआ होगा न्यूज में, तो वह आपका ट्रेंडिंग स्टार जेपी भाई ही है, जो मिथिला के कोना कोना में 2024 में पहुंच गया। और यह मुझे कोने कोने में पहुंचाने में, 24 में हर क्षेत्र में मिथिला में पहुंचाने में यदि किसी का योगदान रहा तो मेरे घर के गार्जियन का, मेरे परिवार का, मेरे माताजी का, मेरे बहन का, मेरे भाई का हाथ रहा, जिसने मुझे आर्थिक सहयोग किया और कभी किसी के सामने में हाथ फैलाने का मौका नहीं आने दिया, जिसका नतीजा है कि हमने 24 में मिथिला के हर कोना कोना में पहुंच गए और मिथिला में सबसे बड़ा शो आया गाली गलौज शो, वो भी मिथिला में मेरा ही शो आया जो पूरा मिथिला में रिकॉर्ड तोड़ दिया। तो बंधुवर, आप लोगों को बता दे जो परेशानियां लगातार आते रहता है, कठिनाई लगातार आते रहता है, लेकिन उस कठिनाई को, उस परेशानी को यदि आप झेल लिए तो आप समझ जाइए कि आपको झुकाने वाला कोई नहीं है। यदि आप परेशानियों में जीना सीख लिए तो आपको झुकाने वाला कोई नहीं है। और 24 में मुझे जितना परेशानी आया उस सारे परेशानी को हमने झेला है, वह सारे परेशानी को हम खुद संघर्ष करके, लड़ के और आप लोगों के सामने में जीत कर दिखाए हैं। तो आप सभी मिथिलावासी से अनुरोध करेंगे कि जो भी 24 में हमसे अपराध हुआ होगा वह मेरा अपराध को क्षमा करेंगे, ये हम आप सभी से विनती करने के लिए आए हैं। और 25 में मुझे जैसे अपने घर परिवार के बच्चे को प्यार करते हैं, रास्ता दिखाते हैं, दुलार करते हैं, वैसे ही हम चाहेंगे जो 25 में मुझे भी प्यार कीजिए, मुझे भी आशीर्वाद दीजिए, मुझे भी दुलार कीजिए। बंधुवर, मेरा जीवन हमेशा संघर्ष में रहा है। आप लोग देखते ही हैं, जब हम न्यूज में भी आए तो जिसको नहीं पहचानते हैं वो भी मुझसे पहचान करने के लिए, अपना ऑडियो वायरल करवाने के लिए हम पे कॉल करता है। जिसको हम नहीं पहचानते हैं वो भी मेरे नाम से अब किसी को गाली दे देता है और कहता है हम जेपी भाई का आदमी है। इतना हमने अपना मिथिला में पहचान बनाया है। आज मेरे नाम पे कई लोग रंगदारी कर लेते हैं और कहते हैं जेपी मेरा भाई है, जानकी न्यूज वाला मेरा भाई है, और मेरे नाम पे कुछ से कुछ कर देते हैं। इतना लेवल हमने 2024 में बनाया है आप सभी मित्र गार्जियन के बदौलत, आप लोगों के सहयोग से। आज हम जहां जाते हैं वहां पे मुझे कुर्सी मिलता है बैठने के लिए। यह कुर्सी तभी मिल पाया जब आप लोगों ने मुझे प्यार किया, जब आप लोगों ने मुझे आशीर्वाद दिया, उसके बाद ही मुझे यह सारा कुछ मिल पाया है। इसलिए आप तमाम मिथिलांचलवासी से चाहेंगे कि जो आप लोग अभी जुड़िए और जुड़ के हमसे खास बातचीत कीजिए। जो आप लोग मार्गदर्शन देंगे उसी मार्गदर्शन पे हम काम करेंगे, उसी रास्ता पे हम काम करेंगे। मुझे तो सिखाने वाला कोई नहीं है जो हम सीखे या हमको कोई सिखाए तो वह बात सीखे। मुझे जो कुछ मन में आता है वह हम अकेले ही करते हैं, अकेले ही। अभी भी देखेंगे हम लाइव हैं और मेरे नंबर पे 620053 और कुछ था 53, आपको बतलाते हैं 620053 9849। ये केशव कुमार झा है जिसका घर नौरी है। अब इसकी माँ को हम जाके विवाह कर लें कि इसकी बहन से विवाह कर लें, कोई पता नहीं है। इसकी माई अब उधरने के लिए इतना तैयार हो गई है। जो देखिए अभी हम आप लोगों के समक्ष लाइव आए हैं तो ये केशव झा नौरी से जो नंबर कहे हैं वह अपनी माई बहन को मेरे पास सुलवाने के लिए लगातार वीडियो कॉल कर रहा है। हम लाइव हैं, और वह मुझे वीडियो कॉल कर रहा है। तो कई ऐसे मानसिकता के भी लोग हैं जो चाहते हैं जयप्रकाश जो है सो उसके माई बहन के ऊपर चढ़िए जाए। तो उस सबको बता दे, जितना मेंटली टॉर्चर कर रहे हो तुम, ये सारा का बदला ये मत समझना जो 24 बीत गया तो 25 में हम नहीं ले सकते हैं। हम 25 में भी ले सकते हैं और 25 में भी ले लेंगे यदि तुम लोग रास्ता पे नहीं आया तो। बंधुवर बता दे, ऐसे ऐसे व्यक्ति के लिए हे मेरे 24 में तो मुझे ज्यादा टाइम नहीं मिल पाया, मात्र 3-4 महीना का 24 में टाइम मिला जो ऐसे ऐसे व्यक्ति को सीधा कर पाए। यदि आज लास्ट डेट है 24 का, यदि आज 12 बजे रात तक ये लोग नहीं सुधर जाएगा तो 25 में जितना 24 में नहीं किए हैं उससे ज्यादा 25 में करेंगे आ खुलेआम माई बहन को गाली देंगे आ कोई नहीं रोक सकता है। ये स्पष्ट कह दे, कोई नहीं रोक सकता है। ये केशव झा नौरी का है, जो एक केशव मेरा मित्र भी है, हम जानते हैं, उसका भी घर नौरिये है। ये भी नंबर नौरी से ही आ रहा है। एक नंबर है जो आपको मुझे आ रहा है यहां से, क्या कहते हैं ये देखिए, बहुत अच्छा गांव का नाम है, वहां से आता है जहां पे पंडित उंडित का पढ़ाई होता है, वहां से दूगो लड़का अब भर दिन मेंटली टॉर्चर करते रहता है। तो ये दोनों को, एगो केशव जो है इसको आ एगो ये जो छड़ा है उसको, दूगो को माई बहन को खुलेआम गाली देंगे। आ ये लाइव के माध्यम से आज कह दिए हैं, यदि आज 12 बजे रात तक ये नहीं सुधर गया तो कल से मेरा बारी आएगा, पूरा नौरी का नाम लेके गाली देंगे और वो जो जिस गांव का है उसका पूरा गांव का नाम लेके गाली देंगे। अब देखते हैं मुझे कौन क्या कर लेता है, देख लेते हैं। हम भी पूरा स्क्रीनशॉट लेके प्रशासन में देते हैं और इसका औकात दिखा देते हैं, जो इसका औकात कितना है। इसकी माई से ब्याह कर लेंगे तो इसका बाप का बाप जो होगा उसको भी कुछ नहीं पता चलेगा। ये व्यक्ति सब हमसे टॉर्चर करता है। तो इसीलिए अभी आए हैं यही जानकारी देने के लिए, जो 24 बीत रहा है, यदि आप में से किसी भाइयों को हमसे दुश्मनी है तो आज उन सभी से हम क्षमा प्रार्थी हैं, क्षमा मांग रहे हैं। आज से विवाद खत्म कर लीजिए, किसी भी प्रकार का आज से मेरा आपका विवाद नहीं रहेगा। यदि आज से आप नहीं सुधरे और नहीं करना चालू किए तो ये 24 में हमने अपना पहचान जो छोड़ा है उसको दुगुनी रफ्तार के साथ 25 में वापस लाएंगे और डायरेक्ट चढ़ जाएंगे। उसके बाद कोई तुमको रोकने वाला नहीं होगा इस पृथ्वी पे, ये बात समझ लो। क्योंकि वैसे ही नहीं मिथिला में कहा जाता है, ऊपर आकाश और नीचे जयप्रकाश। यदि ऊपर आकाश और नीचे जयप्रकाश है तो बीच में ऐसे ऐसे गांडू को हम नहीं वैल्यू देते हैं और नहीं उसको मोजर देते हैं। और आप लोगों को बता दे, जो केशव झा को इसकी माई से हम विवाह कर ही लेंगे, 100% करेंगे। इससे बहन से भी विवाह करेंगे, इसके दादी से भी विवाह करेंगे, इसके नानी से भी विवाह करेंगे। इसका नाम आ रहा है ट्रू कॉलर पर केशव झा। वैसे आप यदि कॉल लगाते हैं तो कभी कभी आ जाते हैं दुलारे झा। तो या दुलारे झा है या केशव झा हो, जो हो बेटा, तुम्हारा दो नाम आ रहा है, तो दोनों को, तुम्हारा दोनों को माई के पास जाके सोएंगे और तुम्हारा दोनों के माई से विवाह करेंगे। इसका तुम खुलेआम मेरे तरफ से स्वीकार कर लो। बाराती लेके आ रहे हैं, माई को कह देना 12 बजे रात के बाद तैयारी कर लेने के लिए, तुम्हारे माई से सगाई करेंगे हम। बंधुवर, इज्जत दे रहे हैं तो इज्जत लेने का लोग प्रयास नहीं कर रहे हैं, सम्मान कर रहे हैं तो सम्मान लेने का प्रयास नहीं कर रहा है। हमने आपको अभी वीडियो कॉल में उसका नंबर बतला दिए हैं, जो वह व्यक्ति कौन है जो मुझे बार बार अभी मेंटली टॉर्चर कर रहा है। इसकी माई को यदि जिस रोज हम गार मार लिए पकड़ के, तो फिर मिथिला में ये केस फौजदारी करने लगेगा आ कहेगा जेपिया मेरे साथ ऐसे कर दिया। तो केसो फौजदारी से नहीं मानेंगे, जब इसकी माई को सारी गार से खोल लेंगे, दुलारे झा का आ केशव झा के माई के गार से। तो इसको कोई नहीं बंधु बर इसको बचाने वाला रहेगा, कोई नहीं इसको बचाएगा। लेकिन ये लोग होशियार बन रहा है। इसकी माई तो गली गली में जाके कुत्ता से गान मराती है, ये लोग कहता है जो ये लोग हीरो बनता है। तो इस सबको हीरो बनाने के लिए 24 से नहीं ये लोग माना तो ज्यादा जोरदार वापसी हम 25 में करेंगे। अब 25 में तब इसके घर पे पहुंच के इसको माई को लाइव कर देंगे, आ इसके माई को लाइव करके आ इसका औकात दिखा देंगे जो ये कौन है, ये कौन है, इसका हम इसकी औकात दिखा देंगे। आप लोग टेंशन नहीं लीजिए। अब ये सारा स्क्रीनशॉट हम ले लेते हैं, रुक जाइए, स्क्रीनशॉट लेके इसका रख लेते हैं ताकि हम भी प्रशासन में देंगे तो मुझे भी एविडेंस रहेगा इन लोगों का। वैसे तो कॉल टाइम ही हो गया है, जो हम इतने बजे से लाइव हैं और इतने बजे से मेरे व्हाट्सएप पे कॉल कर रहा है। वैसे डिटेल पूरा हो गया, नंबर भी 6200539849, यही नंबर है जो केशव झा का है, जो नौरी घर है जिसका अभी जो आ रहा है ट्रू कॉलर पे नाम, और एक दुलारे झा है, यही दोनों का नाम आ रहा है जो मुझे बार बार परेशान कर रहा है। तो ये दोनों को माई से विवाह कर लेंगे, इसका आप लोगों को लाइव में गारंटी देते हैं। यदि जय प्रकाश वाला इसके माई को बच्चा नहीं हो गया तो फिर आप मिथिलावासी कहिएगा जो 24 में जय प्रकाश कुछ बोला था 25 में सही में हो गया। अब 25 में हो जाएगा, इसको इसको हो जाएगा। ये बेटा को हम अब टारगेट पे ले रहे हैं, ले रहे हैं, ले रहे हैं। इसका पूरा नक्शा उक्सा फोटो वोटो सब कुछ व्यवस्था में लग गए हैं। आप लोग देखिएगा सुनिएगा जो इसको माई को कभी ना कभी हम 10-20 मिनट के लिए घर से उठा लिए, आपने गाड़ी में बिठा के इसके माई को आप लोगों के सामने में लाइव करके दिखाएंगे, तब आप लोग समझिएगा जो ये केशव झा नौरी वाला का माई का इज्जत क्या था। इसके माई को हम अपने गाड़ी में बिठा के आप लोगों के सामने में लाइव करेंगे, ये बात आप लोग जान लीजिए, ये हकीकत बात है। दुलारे झा और केशव झा इस दूगो के माई को हम उठा के और जरूर अपने साथ लाइव करेंगे और उसको जो बेइज्जत करेंगे उस रोज पूरा मिथिलावासी देखेगा जो यह केशव झा दुलारे झा कौन था। छोड़ेंगे नहीं बंधुवर, हमसे पंगा लेने वाले व्यक्ति का उसका कैरियर हम बर्बाद कर देंगे, कैरियर खा जाएंगे, इसका आप लोगों को गारंटी दे रहे हैं, इसका आप लोगों को लिखित आश्वासन दे रहे हैं। जो इसका जीवन बर्बाद कर देंगे तो कर देंगे और कोई नहीं इसको बचाने वाला रहेगा। तो अभी आ गए हैं निरंजन भाई, लिख रहे हैं क्या हाल है, ठीक ठीक है। जय प्रकाश भाई जी, इतना टेंशन नहीं लीजिए, बिल्कुल नहीं ले रहे हैं। आप लोगों से अभी बात कर रहे हैं तो दो गो लड़का है वो कंटिन्यू वीडियो कॉल कर रहा है। अब सोचिए हम बात कर रहे हैं, वह हमको वीडियो कॉल इसलिए कर रहा है, उसके पास दिमाग नहीं है, ये नहीं सोचता है जो मोबाइल में बहुत तरह की फैसिलिटी होता है। अब वह कॉल मुझे करता है तो कोई फर्क नहीं पड़ता है। जो पहले वो कॉल करता था मेरा लाइव कट जाता था, लेकिन अब वह सिस्टम बहुत मोबाइल टेक्नोलॉजी का दौर चल रहा है। इसमें कहता है दुनिया चांद पे चला गया, इसको अभी नहीं मालूम है। और ये लगातार उधर से कॉल करके मुझे परेशान कर रहा है। और यह हम कह रहे हैं जो हम विवाद नहीं करेंगे, तो ये चाह रहा है कि इसके साथ विवाद हम करें। तो यदि यह चाह रहा है इसके साथ विवाह करे तो इसके माई बहन को हम मिथिला में ट्रेंडिंग में ला देंगे, इसका गारंटी आज तमाम मिथिलांचलवासी को लिखित रूप से दे दिए हैं। मन्नू भाई मनोरा आबि गेलै तऽ लिखै छै तऽ अलविदा 2024 जेपी भाई, बिल्कुल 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 अलविदा 2024 मन्नू भाई। और एखन एलहुँ हन अहाँ पास एहि दुआरे जे जेना 2024 बितलै, भगवान के कहियो जे जानकी न्यूज के 25 लाजवाब बीते। 24 में हम जन जन के आवाज रहलहुँ हन, मिथिला के ट्रेंडिंग स्टार रहलहुँ हन हम 24 में। और 24 में तमाम मिथिलांचलवासी हमरा प्यार देलक हन, आशीर्वाद देलक हन, जाहिके कारण हम ट्रेंडिंग स्टार मिथिला के बनलहुँ। तऽ 25 में हम चाहब भाई अहाँ सब ततेक आशीर्वाद दिअ जे जेनाहिते 24 ऐतिहासिक रहलै एहिसँ डबल 25 ऐतिहासिक रहे। आओर संगे अहाँ सब आदमी के बीच में हम फेर से एक बेर ई कहे के लेल एलहुँ हन जे भाई यदि हमरा से किनको 2024 में हमरा बोली से, वाणी से, विचार से यदि किनको चोट पहुंचल हुए तो हमरा क्षमा करब, हमरा माफ कऽ देब। हम आब 2025 में नहीं चाहब जे कोनो हमरा से गलती हुए, कोनो हमरा से अपराध हुए। और अहूँ सब हमरा सपोर्ट करू 25 में, ताकि 25 ऐतिहासिक रहे। जेनाहिते 25 बदलाव के साल छै, तेनाहिते हमरो लेल 25 बदलाव के साल आवे। मिथिलावासी, लगातार दुश्मन बढ़ल जा रहल छै, लेकिन जतेक भी दुश्मन छै, अहाँके बता दी, आइ तक एगो हमर बाल भी बांका नहि कऽ पेलकै हन आ नहि जीवनमे कऽ पेतै, कियाकि ई गरीबक बेटा अपना बलबूते एतऽ तक पहुँचलै हन, अपना मेहनतसँ आइ ट्रेंडिंग स्टार बनलै हन। तेँ एहि गरीबके बेटाके सता देतै कियो, एहि गरीबके बेटाके परेशान कियो करते, लेकिन एहि गरीबके बेटाके मारि देते, एतेक ककरो माय दूध नहि पियलकै हन। तेँ दुआरे हमरो माय एतेक हमरा सक्षम बना देने छै जे जे बेटा जेना हमरा संगे टकरेतै तकरा संगे हम तेना टकराइके लेल सक्षम छियै आ ओकरा संगे टकरेबै, ओकरा ओकर औकात देखा कऽ रहबै मिथिलामे। मिथिलावासी, भोजपुरी स्टेज लिख रहल छथि, हर हर महादेव, हर हर महादेव, जय हो जेपी भैया, जय जय हो जेपी भैया। निरंजन जी लिख रहल छथि, मौसम कैसा है? मौसम ठीक यऽ भाई, आइ तऽ रौद उगल छलै, काल्हि नहि छलै, लेकिन हवा यऽ ने, ओहिपर कनकन्नी ज्यादा छै, बड्ड कनकन्नी छै भाई। आओर तऽ ठीक यऽ मौसम, रौद छलै हन, लेकिन रौदोमे कनकन्नी छलै, ठंडापन छलै हन भाई, बहुत मौसम ओतेक बढ़िआँ नहि कहल जाय। तहन तऽ ठंडिए छियै, ठंडीमे ठंडी तऽ लगबे करतै भाई, से छै। मन्नू भाई लिखै छथिन, जे पी भाई अहाँ ईमानदारके संग पत्रकारिता करू, सिर्फ और सिर्फ पत्रकारिता, खूब आगाँ बढ़ू, महादेवसँ इएह कामना करै छी, खाली मेहनत करऽ पड़त। यौ जे पी भाई, 12 सालमे कचरा सेहो माटि भऽ जाइ छै, अहाँ तऽ इंसान छी। बिल्कुल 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 मन्नू भाई, इएह कतेक आदमीके समझ नहि आबै छै आओर ओ आदमी सब हमरा परेशान करै छै, एटीट्यूड देखबै छै, लेकिन हम अपन मेहनतके बलबूते भाई आगू बढ़लहुँ हन। आओर अहाँके बता दी मन्नू भाई जे हम अपन मेहनतेके बलबूते आगू बढ़ब, कियाकि हमरा बुझल यऽ जे एहि मिथिलामे केना आगू बढ़ऽ पड़तै। हम देख रहल छी, यदि हमरा मिथिलावासी बहुत परेशान करता तऽ हम मिथिला छोड़ि देब, हम मिथिलामे नहि रहब, हम अपन माँके लऽ कऽ हम ई मिथिला छोड़ि देब। हमर जे जमीन जत्था रहत ओ हम बिहार सरकारके दान दऽ देब आ हम गाँव छोड़ि कऽ चलि जायब एतऽसँ। एहि मिथिलामे कहियो हम वापस नहि आयब। ओ पूरा हम प्रेस कॉन्फ्रेंस कऽ कऽ, पेपरमे विज्ञापन दऽ कऽ, तमाम तरहके जे समाजके आदमी छथि तिनका दऽ कऽ, आओर ई जतेक आदमी हमरा पर स्ट्राइक मारलथि हन, जतेक आदमी हमरा पर कॉपीराइट मारलथि हन, आओर जतेक आदमी हमरा फोन पर गरिएलथि हन, सब आदमी पर एफ I R करैत हम मिथिलासँ चलि जायब। मिथिला कहियो वापस जीवनमे हम नहि आयब, कियाकि आब मिथिला रहैवला नहि रहि गेल। मिथिलामे सिर्फ गद्दार सब यऽ, मिथिलामे सिर्फ आब बेईमान सब रहि रहल यऽ, मिथिलामे आब चोर सब रहि रहल यऽ, ईमानदार जे यऽ ओ बाजि नहि रहल यऽ। तें चोर के वैल्यू मिथिलामे बढ़ल जाइ छै, चोर छिनार बेईमान मिथिलामे हावी भेल जाइ छै और ईमानदार मिथिलासँ जाइ छै, जकर नतीजा छै जे जे आइ मिथिलासँ छोड़ि कऽ पलायन कऽ कऽ बाहर गेलै हन ओ आइ तक इतिहास रचि देलकै हन, और जे मिथिलामे रहल हन ओ मिथिलामे सिर्फ बर्बादे भेल हन। आइ देख लियौ उदित नारायण झा जी जे गायक छथि, एतेक बड़का प्रोड्यूसर छथि, आइ हुनकर देख लियौ, यदि ओ मिथिलामे रहितथि तऽ आइ मैथिलियो गाना हुनकर नहि केओ हिट होबऽ दैते। आइ ओ मिथिला छोड़ि कऽ चलि गेलखिन महाराष्ट्र, मुम्बई। तऽ आइ हुनका देख लियौ, इएह मिथिलाके आदमी सब हुनकर आड़मे तेल लगबै ला जाइ छै आ हुनकर कते इज्जत छै, कते सम्मान छै, कतेक बड़का पर्सनैलिटी छथिन ओ देशके, लेकिन ओ मिथिलामे रहितथिन तऽ हुनका इज्जत नहि भेटतनि। आइ बाबा नागा अर्जुन यदि घर छोड़ि कऽ बाहर नहि निकलल रहितथिन तऽ बाबा नागा अर्जुन नहि बनितथिन। एहि मिथिलाके आदमी ओकरा केस फौजदारीमे हुनका फंसा कऽ लड़ा कऽ गाँवेमे हुनका मर्डर करवा देतन, हत्या करवा देतन। तें ओ गाँवसँ बाहर गेलखिन जे इतिहास रचलखिन। कालिदास के देख लियौ, घरसँ बाहर निकलि गेलखिन, जंगलमे ज्ञान ज्ञान प्राप्त केलखिन, तहन आइ देखबै पूरा देश हुनका पूजै छै। तऽ आब हमरा लागि रहल यऽ यदि हमरो बेसी परेशान करत मिथिलामे तऽ आब हम मिथिलासँ पलायन कऽ जायब, आब हम मिथिला छोड़ि देब, आब हम मिथिलामे नहि रहब। कियाकि मिथिलामे हम देख रहल छियै ई मिथिला कखनो अहाँके आगू नहि बढ़ऽ देत। जे मिथिलाके लेल हम मरी मिथिला राज्यके मांग करै छलहुँ, स्कूल कॉलेजमे मैथिली भाषाके मांग करै छलहुँ, जे ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीमे पाग चादर शामिल करा देलहुँ, 3 सालके डिग्री 3 सालमे दियाबा देलहुँ, पीजी के डिग्री 2 सालमे दिया देलहुँ, बीबीए बीसीए के डिजिटल अंक पत्र दियाबा देलहुँ, ओहि मिथिलामे हमरा कतेक परेशान कयल जाइए से अपने सब देख लियौ मिथिलावासी। तें यदि ज्यादा हमरा परेशान कयल जेतै तऽ हम जे छै से आब एतऽसँ चलि जायब, हम एतऽसँ छोड़ि देब। हम फेर एखन अहाँके स्क्रीन शॉट लऽ लै छी और देखियौ विकास झा बीजे टीमसँ एखन हमरा लगातार वीडियो कॉल कऽ रहल छी, एहि दुआरे कि ओकर नाम हम एहिमे लऽ लियै लाइवमे ताकि विकास झा कंट्रोवर्सीमे चलि एतै, विकास झा ट्रेंडिंगमे चलि एतै। झूठ नहि बाजै छी, ई गरीबके बेटा। हम अहाँके पूरा डिटेल स्क्रीन शॉट लऽ लेलियै, देखा देब हम अहाँके। तऽ बहुत तरहसँ हमरा परेशान कयल जाइ छै, बहुत तरहसँ हमरा डिस्टर्ब कयल जाइ छै एहि मिथिलामे। लेकिन हम कहै छी कतबो हमरा परेशान कऽ दे, कतबो हमरा डिस्टर्ब कऽ दे, लेकिन हम नहि एकरा सबके डिस्टर्ब केलासँ डिस्टर्ब हेबै। हमरा यदि ज्यादा आब एहि मिथिलामे प्रताड़ित कयल जायत, यदि एहि मिथिलामे आब हमरा ज्यादा परेशान कयल जायत, तऽ हमरा जीवनमे हमर एगो माय यऽ, हम मायके लऽ कऽ आओर एहि मिथिलाके प्रणाम कऽ कऽ हम एहि मिथिलाके छोड़ि कऽ चलि जायब। हम एहि मिथिलामे कहियो वापस नहि आयब। यदि एहि मिथिलामे चोर छिनारके वासना छै, यदि एहि मिथिलामे बेईमानके वासना छै, यदि एहि मिथिलामे गुंडा मवालीके वासना छै, तऽ हम जे छै से आब ई मिथिला छोड़ि कऽ चलि जायब। आब हम एहि मिथिलामे कहियो वापस नहि आयब, कियाकि ई मिथिला हमरा जीवऽ नहि देबऽ चाहैया। ई मिथिला हमरा जीवऽ नहि देबऽ चाहि रहल यऽ, परेशान कऽ रहल यऽ। और ई परेशानी के एके गो उपाय छै जे आब हमरा मिथिले छोड़ऽ पड़तै। हमरा बुझाइए यदि घर परिवारके नीकसँ अहाँके चलेबाक यऽ, अपना परिवारमे अहाँके शान्तिसँ जीबैके यऽ, तऽ अहाँके मिथिला छोड़ऽ पड़त, मिथिलासँ बाहर जाय पड़त। नहि तऽ मिथिलामे अहाँके चैनसँ केओ नहि जीबऽ देत, केओ चैनसँ अहाँके नहि रहऽ देत। तेँ अपने तमाम मिथिलाञ्चलवासी हमरा सुझाव दिअ जे हम की करी। 24 बीत गेलै, देखबे केलिए 24मे कतेक कष्ट हमरा पड़ल, कतेक दुख झेललहुँ हन। आब 25मे चाहैए सब एकरा एनाहिते परेशान केने रहिए, तऽ हम नहि आब परेशान हैब। और हम अपने तमाम मिथिलाञ्चलवासी के एखन यदि कमेंट में हम देखै छी स्क्रीन शॉट यदि नहि हमरा लगैया एखन नहि हेतै, हम अहाँ सबके स्क्रीन शॉट कमेंट में दऽ देब, देखबै एखन। विकास झा सनक व्यक्ति, विजय सनक व्यक्ति एखन हमरा, हम लाइव छियै तो हमरा मेंटली टॉर्चर करे के लेल हमरा फोन कऽ रहल छै, हमरा परेशान कऽ रहल छै, जकर स्क्रीनशॉट हम तुरंत एक लाइव कटला के बाद हम कमेंट में अहाँ सबके दऽ देब। आब कहियौ, ओहि व्यक्ति पर कोनो वीडियो हम नहि बना रहल छियै, ओहि व्यक्तिके बारेमे कोनो कंट्रोवर्सी एखन नहि कऽ रहल छियै। अपने गैर खोलि खोलि कऽ नाचि रहल छै, ओकरा 10-20 आदमी नहि आब देख रहल छै, किया तऽ सब बुझि गेलै जे जे पी के पीठमे छुरा मारने छै, ताहिके कारण जे पी मिथिला छोड़ि रहल छै। तऽ आब ओ हमरा केनाहितो टॉर्चर करै छै, उंगली करै छै फोन कऽ कऽ कऽ, ताकि हम ओकर नाम लऽ कऽ ओकरा टी आर पी दिए, ओकरा हम हीरो बनैए। ओकरा किया हीरो बनेबै? ओकरासँ कम सुन्दर, ओकरासँ कम पर्सनैलिटी हमर, ओकरासँ कम इज्जत प्रतिष्ठा मार्केटमे हमरा, ओकरासँ कम सम्मान हमरा, या ओकरासँ कम आदमी चिन्है छै हमरा। एखनो जते मिथिलामे जयप्रकाशके चिन्है छै ओतेक पहचान बनबैमे जीवन बीत जेतै ई नचनिया सबके, लेकिन ई सब हमरा लग जीरो कैपेसिटीके व्यक्ति छै ई नचनिया सब। लेकिन तैयो एकरा सबके इएह छै, जयप्रकाशके अलावा तऽ एकरा सबके केओ नाम नहि लेतै मुँह पर, केओ एकरा सबके अथी नहि करतै। तऽ ई सब बुझि गेल छै जे जेपिया के टॉर्चर करबिहीन, जेपिया के कनि फोन कऽ कऽ गरिया देबहीन, मैसेज कऽ देबहीन, तऽ जेपिया तुरते ट्रेंडिंग मे आनि देतौ। हम बुझि रहल छियै हुनकर गाना एखन केओ नहि सुनि रहल छै, तें ओ हमरा संगे कंट्रोवर्सी करैके लेल ओ पूरा टीम के ओ अपन जे हुनकर टीम छनि अहाँके अभिनीश, ताहिके बाद आओर की दे नामसँ छै अनूप तनूप, तिनका सबके हमरा पाछू लगा देलकै हन जे केनाहितो हुनका सबके हम कंट्रोवर्सी करियै। भाय हमरा कोनो नहि अहाँ सबसँ कंट्रोवर्सी करैके यऽ, हम अहाँ सबके चक्करमे बर्बाद भऽ गेलहुँ। अहाँ सब नचनिया गैर खोलि कऽ नाचो, हमरा नचनिया के बारेमे आब एगो वीडियो नहि बनबैके यऽ, नहि नचनिया के ककरो टी आर पी दै के यऽ। तें अहाँ जतेक नचनिया छी सब नचनिया आब अहाँ दोसर बहुते पत्रकार छै मिथिलामे, ओहि पत्रकार दिसन आब जाउ, ओहि पत्रकारसँ अपन गैर चटबाउ, लेकिन हम नहि आब अहाँ सबके भाव देब आ नहि हम अहाँ सबके अपन आर चाटऽ देब। तें जे भी नचनिया मिथिला के छी ओकरा कहि दे जयप्रकाश के आब छोड़ि दियौ, आब अहाँके बहुते पत्रकार छै मिथिला में, ओहि पत्रकार पर अपन ध्यान दियौ गा, ओहि पत्रकार के चैनल पर आउ। हम अहाँ सबके आब कोनो मार्केट में टी आर पी नहि देब, हम ओकरे देबै जे मिथिला में नया नया वायरल हेतै, हम ओकरे देबै जे मिथिला के नया नया कला हेतै, नया नया नौजवान सब हेतै जे एहि क्षेत्रमे आबऽ चाहैत हेतै, आब हम ओकरे मौका देबै। ताहि दुआरे अपने सब भावट समटो और हमरा बक्सो, हमरा आब एहि सबमे नहि पड़ैके यऽ, हम कोनो भी तरहके विवादमे आब नहि पड़ब, तेँ हमरा माफ कऽ दिअ। जतेक आदमी छी सब आदमी हमरा माफ कऽ दिअ, आब हम अहाँ सब पर वीडियो नहि बनायब, जीवनमे नहि बनायब। आब अहाँ सब हमरा पाइयो देब ने तऽ हम नहि बनायब, आब हम अहाँ सबके वीडियो पाइयो पर नहि बनायब, से बात कहि दै छी। फ्रीमे तऽ बहुत दूरके बात छै, केओ कल्ला पहाड़ रहब, आब हम फ्रीमे ककरो काज नहि करब, आ ई नचनिया के पाइयो पर काज नहि करब, सेहो भरोसा हम अहाँ सबके एखन दऽ दै छी जे नचनिया के पाइयो पर काज नहि करब। ओना हम मिथिला में आब केहनो बड़का तुर्रम खान होय ओकरा हम फ्री में काज नहि करब। न्यूज बनबै लए जायब, पाइ देत तऽ जायब न्यूज बनबै लए, नहि पाइ देत तऽ नहि जायब न्यूज बनबै लए, ई खुलेआम कहै छी। आब यदि हमरा न्यूज बनबैके लेल आदमी बजेतै आ पाइ देतै तऽ आब जेबै, आ जे पाइ नहि देतै तकरा ओहिठुम नहि जेबै। ई खुलेआम वीडियो सेव कऽ कऽ अपने मिथिलावासी राखि लिअ। 2025 के पूरा हमर सिद्धांत रहतै, बिन पाइ पर एगो वीडियो नहि बनेबै, नहि बनतै, नहि बनतै, ककरो प्रचार नहि करबै, ककरो टी आर पी नहि देबै, ओ निगेटिव होइ या पॉजिटिव होइ, ककरो नहि करबै। जे जायज मांग रहतै ओ अपन पाइ खर्चा कऽ कऽ जेबै। यदि मर्डर भऽ गेलै, हत्या भऽ गेलै, जमीन कब्जा कऽ रहल छै, भूमाफियाके आतंक छै, वीडियो नहि काज करै छै, सी ओ नहि काज करै छै, पब्लिक सम्बन्धित जे न्यूज हेतै, खबर हेतै, ओ हम अपन पाइ लगा कऽ जेबै बनेबै। लेकिन केओ वी I P कहथिन हमर न्यूज आबि कऽ बना, हमर प्रमोशन कर, हमर प्रचार कर, तऽ हम बता दी अहाँके जे बिन पाइ के ककरो ओहिठुम नहि जेबै। केओ बाबू रहै, केओ वी I P रहै, नहि देबै ओकरा मोजर, नहि देबै ओकरा टी आर पी। ई बात पूरा अहाँ सब जानि लियौ। ताहिके बाद जाकर बाँकी ककरो पर ध्यान नहि दिअ, कनि दिन बिसरि जाउ। मन्नू भाइ कहै छथिन, हम तऽ केवल एतबे कहब जे कोनो झंझटमे नहि पड़ू, सिर्फ पत्रकारिता करू, कोनो घटना होय ओकर कवरेज करू, न्यूज बनाउ, बाँकी ककरो पर ध्यान नहि दिअ, दुनियाके कनि दिन लेल बिसरि जाउ। बिल्कुल बिल्कुल भाइ, बिसरि जाउ। नहि हैत तऽ आब हम कनि दिनके लेल यदि ज्यादा टॉर्चर करत तऽ जे कहि देलहुँ हन, हम अपन माँके लऽ कऽ मिथिलासँ आब पलायन कऽ जायब। हम नहि रहब घर पर, हम नहि रहब गाँवमे, हम नहि रहब मिथिलामे। नहि यदि हमरा ठीकसँ रहऽ देलक मिथिलामे तऽ हम मिथिलामे रहब, नहि तऽ आब हम आरिज भऽ गेल छी। ई कोनो जनता नहि, तनता नहि, फूसि फाँसि छै सब, सब अपन मतलबसँ राखत, लेकिन केओ अहाँके मतलबमे नहि आयत साथ दैके लेल, अहाँके समस्यामे नहि आयत। आ हमरोसँ देखबै दुनिआँमे सब काजे लैया, लेकिन हमरा केओ सहयोग नहि करैया। तेँ यदि हमरा सहयोग नहि करैया तऽ आब हमहूँ एहन व्यक्तिके सहयोग नहि करबै। आ ज्यादा परेशान करतै तऽ आब हम अपन जिंदगी जीबैके लेल हम अपन मायके लऽ कऽ मिथिला छोड़ि कऽ मिथिलासँ हम पलायन कऽ जायब। तेँ अपने तमाम मिथिलाञ्चलवासी हमरा आशीर्वाद दिअ जे जेना 24 बीतल हन, हम तऽ कहब भगवान नहि करे हमरा 25 एनाहिते बिताबे। 24 जे दर्द देलक हन हमरा, ओतेक दर्द हमरा 25 नहि दऽ सकैया बंधुवर, कियाकि हम जानै छियै नहि किछु हेतै तऽ हम 25 मे मिथिला बदलि देबै। यदि परेशान कयल गेलै हमरा तऽ हम मिथिलासँ पलायन कऽ जेबै, छोड़ि देबै हम मिथिलाके। तैँ बंधुवर अहाँ सब सुझाव दिअ। निशान जी लिखने, भाईजी अहाँ मिथिलाके सलमान खान छी। नहि नहि भाई, आब सलमान खान नहि बना दिअ, नहि तऽ केओ लॉरेंस आबि कऽ हमरा जे छै तहस नहस कऽ देत। ताहि दुआरे हमरा भाई सलमान नहि बनाउ, हम जयप्रकाश छी, हमरा जयप्रकाशे राखू, नहि तऽ सलमान बनिते हमरा लॉरेंसके आफत चलि आयत। तऽ तैँ लॉरेंससँ हमरा दूर दूर तक नहि हुए भेँट घाँट। और हम मिथिला के जे अपने सब भाई हमरा ट्रेंडिंग स्टार बनेने छी, तऽ हम ट्रेंडिंग स्टारे बनि कऽ मिथिला में रही, सएह आशीर्वाद दिअ अहाँ सब। ताहिके बाद जाकऽ मनोबा आइ आइ संकल्प लिअ जे आइ के बाद कोनो झंझट पर नहि पड़ू, सिर्फ पत्रकारिता जेना बाकी चैनल वाला करै छै। बिल्कुल बिल्कुल भाई, संकल्प लऽ रहल छी, 24 के लास्ट दिन यऽ, हम आब कोनो झंझटमे नहि पड़ब। कतबो नचनिया हमरा टॉर्चर कऽ देत जे हमर नाम ले, हमरा पर वीडियो बना, हम आब ओकरा सबके फेरामे नहि पड़ब आ नहि नचनिया संगे हम कतहु नाचै लए जायब। तऽ भाइ अहाँ सबके किए की बात छै यौ भैया? यशस्वी बाबा जे पी भाई, बहुत बहुत धन्यवाद। मनु भाई, निशान जी लिख रहे भाई जी सादर प्रणाम, अहाँ के नया साल मुबारक। भाई अहूँ सब गोटे के नया साल मुबारक, अहूँ सब गोटे के नया साल के ढेर सारी शुभकामना। ई नया साल अहूँ सबके जीवन में बदलाव अने और 2024 से बेहतर 25 अहाँ के गुजरे और अहाँ के जे मनक सपना हुए वो हम माता रानी से कहबन, माता जानकी से 2025 में अहाँ के जरूर पूरा हुए। भाई साहब गौतम जी एले तहन लिखे की हाल जेपी भाई? ठीक यऽ गौतम जी, बढ़िया यऽ, आशीर्वाद यऽ अहाँ सब गोटे के। तऽ चलू ई 38 मिनट के लमसम यूट्यूब लाइव भऽ गेलै। आइ लास्ट छै साल के, तऽ कनी देर लए फेसबुक पर सेहो होइ छै, तऽ हम एहिके बाद आबै छी लाइव। अहाँ सब एनाहिते अपन आशीर्वाद हमरा पर बनेने रहबै, नहि तऽ अहाँ सब बुझिते छियै जतेक हमर दर्शक छी सब आदमीके कहब हमरा सपोर्ट करू, आ जे विरोध करैया हमरा तिनका अहाँ सब समझा दियौ, तिनका अहाँ सब समझा दियौ जे जे पी छियै, साल बदलि गेलै लेकिन जे पी वएह रहतै, जे पी नहि बदलतै। मौका पर लो तऽ काल्हि पिछला हम तऽ कहिए देलहुँ, पिछला साल मात्र चारि चौबीस में ई साल में हमरा मात्र 4-5 महीना भेटल हन माय बहिन करे के लेल ई गद्दार सबके, लेकिन 2025 काल्हि से हमरा पास रहते आ 12 महीना रहते। यदि ई सब लाइन पर नहि एलै तऽ 12 महीना लगातार एकरा सबके माय बहिन के पर डे गरिएबै आ पर डे ट्रेंडिंग में आनि कऽ रखबै। तकर हम अपने तमाम जे हमर दर्शक छी, हमर सब्सक्राइबर भाई छी, फॉलोअर छी, तकरा हम गारंटी दऽ दै छी। ई गरीब के बेटा छियै, ई झुकि नहि सकै छै, ई सम्मान के साथ समझौता नहि कऽ सकै छै। ताहि दुआरे अपने सब आशीर्वाद बनेने रहियौ, अपने सबके प्यार भेटतै, आशीर्वाद भेटतै तऽ ई जे पी मिथिला में जरूर बदलाव अनतै, मिथिला के किछु ने किछु जरूर नया देतै। ताहिके बाद लिखै छथिन हमहूँ न्यूज 24 में छी। आ कतऽ छियै भाई न्यूज 24 में अपने? ताहिके बाद जे पी भाई जिंदाबाद। राम कुमार चौपाल जी लिखै छथिन बहुत बहुत धन्यवाद राम कुमार भैया, एनाहिते आशीर्वाद अपन बनेने रहियौ भैया, अपन आशीर्वाद दियौ ताकि लगातार माँ मिथिला के हम सेवा कऽ पाबी, माता जानकी के सेवा कऽ पाबी। दिल्ली में छियै अहाँ? आबै छी भाई, 5-6 तारीख तक पक्का हम दिल्ली आबै छी, तऽ अपनेसँ मिलब हम, तऽ भेंट करब हम भाई। हमर व्हाट्सअप नंबर पर मैसेज कऽ दिअ। हम दिल्ली जतेक आदमी दिल्लीसँ हमरा मैसेज केने छथि, हम सब आदमीके नंबर नोट कऽ कऽ रखने छी। दिल्ली अबिते देरी हम सब आदमीसँ भेंट करब, तऽ तेँ हमरा व्हाट्सअप पर भाई मैसेज अपने कऽ देब। संजय जे पी भाई सुपर स्टार। भाई जे पी भाई सुपर स्टार नहि छै, ई जे पी भाई के तऽ अहाँ सब सुपर स्टार बनेलिए हन। जे पी तऽ भिखमंगा छै, जे पी के तऽ 1 रुपया के औकात नहि छै, जे पी कतऽसँ सुपर स्टार रहतै? ई गरीब के बेटा के अहाँ सब आशीर्वाद दऽ दऽ कऽ ट्रेंडिंग स्टार बनेलिए हन और मिथिलावासी ट्रेंडिंग स्टार कहऽ लगलै, नहि तऽ जे पी के कोनो सामर्थ्य नहि छै भाई। तें अपने तमाम मिथिलांचलवासीसँ कहब जे हमरा सपोर्ट करू, हमरा आशीर्वाद दिअ, हमरा दुलार करू, ताकि हम मिथिलामे आगू बढ़ि सकी, माँ मिथिलाके सेवा कऽ सकी आओर अहाँ सबके बीचमे हम रहि सकी। तऽ चलू, अहीके संगे हम आब एहि लाइवसँ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। फेर अपने सबके बीचमे हम उपस्थित हैब। ताबे आब किछु देर हम फेसबुक पर लाइव सेहो आबैके छै। लास्ट महीना छै ई, 24 के लास्ट दिन छै। किछे घंटा बाद बदलि जेतै, ई लास्ट दिनो नहि रहतै। तऽ तें दुआरे आब फेसबुक पर 10 मिनट देखै छियै, मोन बनलै तऽ एबै के। ओना कनि नेटके आब लागि रहल यऽ प्रॉब्लम, पता नहि किया एना भऽ गेलै हन, प्रॉब्लम आबि रहल छै। तऽ यदि ठीक ठाक रहलै तऽ 9 बजेसँ आबि रहल छी फेसबुक पर, ओतऽ जुड़े जायब। आओर अपने सब भाई आशीर्वाद हमरा देब। आ हम फेर कहऽ चाहब अपने सबके, जे भी कोनो हमरासँ तकलीफ हुए, हमरासँ मनमे दुख हुए, हम चाहब आइए बिसरि जायब। आइके बाद फेर कोनो हमरा अहाँके बीचमे कोनो तरहके विवाद नहि हुए आ नहि केओ आदमी हमरा परेशान करब। भाई, 25 मे हमरा आशीर्वाद दिअ ताकि हमहूँ गरीबके बेटा 25 मे काल्हिसँ सिर्फ आब हम अपन काज करब, हम अपना लेल जियब। एतेक दिन समाजके लेल जीलहुँ, समाज हमरा माय बहिनके गरिएलक, समाज हमरा चैनल तक डिलीट करबा देलक, समाज हमरा कतहु के नहि छोड़लक मिथिलावासी। तेँ आब हम 25 मे सिर्फ अपना लेल काज करब आओर अहाँ सब गोटे हमरा आशीर्वाद दिअ जे हम अपना लेल काज कऽ कऽ किछु हम पहिले अपने बदलाव आनि सकी, कियाकि आब बहुत दुख काटि लेलहुँ। दुख काटलाके बादो मिथिलावासी हमरा गाइरे दऽ रहल यऽ, तऽ आब हम अपना लेल 25 मे काज करब, तकर आशीर्वाद दिअ। एहिके संगे आब हम चाहब, निशांत भाई लिखै छथिन, जे पी भाई अहाँके दिल सबसँ बड़का या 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 आओर की छै? नहि नहि भाई, दिल तऽ बिल्कुल बड़का छै। दिल अहाँ सब जखन भए रहै छियै संगमे तें दिल बड़का छै, नहि तऽ देखै छियै भाई कतेक परेशान करै छै। अहूँ सब बुझैत हेबै, जते मिथिलामे हमरा परेशान करै छै ओते ककरो नहि परेशान करै छै। लेकिन ओहिके बावजूदो कहै छी ने, हीराके जतेक घसबै ततेक ओ चमकै छै। तऽ हमरा जतेक परेशान करतै ततेक हम चमकबै। और यह इतिहास रहलै हन जे हम परेशानीसँ कहियो नहि भगलियै हन। परेशान करे वाला परेशान करैत करैत हमरा थाकि गेलै, लेकिन हम नहि पाछू हटलियै हन भाई। तऽ हमरा अहाँ सब साथ देबै तऽ हम मिथिलामे जरूर ओ मुकाम हासिल कऽ कऽ देखायब जे इतिहासमे लोक कहै छै संघर्ष कऽ कऽ फल्लाँ ई चीज केने छै। हमहूँ वएह सपना देखने छियै जे आबै वाला दिनमे हमरो संघर्ष ई मिथिलावासी याद राखे और जखन जे पी के दिन बदले तऽ हमर पिछुलका दिन याद राखि। आनि कऽ हमरा याद दियाबै जे हम कोन दिनमे अपन जीवन व्यतीत केने छियै आ एखन कोन दिन आबि गेल छै। तऽ हम हमेशा बदलाव देखै छियै आओर हमरा चाहत रहै छै हम हमेशा बदलि दियै वातावरणके। तैँ जे छै से अपने सबके बीचमे हम रहै छी। कतेक आदमी हमरा गारि दै छै, लेकिन हमरा गारिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। हम काज करैवला व्यक्ति छियै। नहि तऽ जे गारि दै छै, हम तऽ कहै छियै ओकरा माय लग चलि जेबै, सुति रहबै, ई थोड़े छै। आ एखन कहि रहल छी 25मे जे विवाद नहि करबै, तऽ जे 24मे विवाद केलकै ओ देखे लेलकै, एगो हमर बाल तक बाँका नहि कऽ पेलकै, आ 25मे ओ की हमर उखाड़ि लेतै? तऽ 25मे जो दोगुना जोश के साथ ओकरा माय बहिन के ट्रेंडिंग में आनि देबै। लेकिन किछु आदमी नहि बुझि रहल छै, किछु आदमी नहि समझि रहल छै आओर ओ हमरासँ बिना मतलब के विवाद करै छै। दिल्ली आइए, फिर मिलते हैं। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, व्हाट्सएप पे आप मैसेज करेंगे और आपसे खुद हम मिल लेंगे। यदि आपका नंबर मेरे पास रहा तो हम कॉल करके मिल लेंगे, नहीं नंबर आपका रहा तब तो आप जानते ही हैं, मिलना बहुत ही मुश्किल हो जाएगा। क्योंकि जब हम दिल्ली जाएंगे तो दिल्ली उतना ही लोग से मिलने के लिए जाएंगे जिनका लिस्ट हम यहाँ से बना के जाएंगे, जो किन किन से मिलना है, किन किन के पास जाना है। अदरवाइज हम किसी के पास नहीं जाएंगे। तो आप सभी को बता दे, जो भी मिलना चाहते हैं मुझसे दिल्ली में, वो मेरे व्हाट्सएप पे मैसेज कीजिए। हम पूरा तैयारी में हैं, 5 से 6 तारीख तक दिल्ली पहुंच जाएं और आप लोगों से मिलेंगे। एक मिथिला के ही भैया हैं, कॉल किए हैं, बोले हैं पूरा खर्च जेपी मेरे तरफ से रहेगा, मेरा फैक्ट्री है लाइट का, बल्ब का, पंखा का, एलईडी का, आप आइए, मेरे फैक्ट्री के बारे में बतलाइए। हम मिथिला से आके दिल्ली में आज इतना बड़ा इंडस्ट्री खोल रखे हैं, इतना बड़ा फैक्ट्री लगा रखे हैं, तो आप मिथिलावासी को आके मेरा फैक्ट्री दिखाइए, मेरा काम दिखाइए, ताकि मिथिला के लोग और हमसे उत्साहित होंगे और मेरा सपोर्ट करेंगे और हम भी मिथिलावासी को सपोर्ट करेंगे। तो इसलिए जितने मित्र हैं, हम दिल्ली आएंगे तो मुझे इस बार आप लोगों को क्या बताएं, चार पांच ऐसे राइटर हैं जिनसे हम मिलेंगे, तीन चार कवि महोदय हैं जिनसे हम मिलेंगे और 10-12 बिजनेसमैन हैं जो मिथिला के